सामान सब की की नहि आनल छै सब देखे पड़तै। फेर काल्हिके मार्केट जेबै तऽ मार्केट से सामान सब किने पड़तै, दुकान में बहुते सामान। रे बुड़बक। हाँ। कहलियौ की? खाली बुलबक ने, बुलबक लाल नाम छै हमर। अच्छा, बुड़बक लाल। हाँ, कहि देलियौ, आधा नाम नहि कहियौ हमर। रे तऽ तू कोनो लाल तोरा छी? सनी कहि दियौ टमाटर तऽ केना लगतै तोरा? हमरा तऽ एके गो नाम छै, शनिचरी। हाँ, तऽ हम तोरा खाली सनी कहियौ तऽ अच्छा लगतौ, नीक लगतौ? अच्छा, चल चल चल, बुड़बक लाल। हाँ। कहलियौ की? हाँ। से एगो मैगी के पैकेट दही तऽ। मैगी? हाँ हाँ। आर की लेबी? दही ना, एगो मैगी लेबै। दही छौ, कहू ना आर की लेबी? पहिले तू ला ना। आ दै छी ना, कहू ना, पहिले सामान पहिले बोल ना एने। एके गो लेबै मैगी, ला। खाली मैगी लेबी, कुछ हाँ ना? हाँ, ला। ए फारी नहीं, सब दे दे ना। अखनी कहली एगो दे, फेर कहै छै फाली नहीं। अच्छा, सब दे दे। फारबी कर ले, सब दे दे, सब दे दे। अलिए कई गो है एमे? एगो, दूगो, तीन गो, चार गो, पाँच गो हो। ला ला रे बुड़बक। हाँ, फेर बुड़बक कहै छै। बुड़बक लाल। हाँ। ई नहीं लेबो। नहीं लेबी तऽ फेर कथी ला उतार देली हमरा? बोले ई लेबो, ई आ, टांग लेबो। दे, टांग दे। सुन, चाय पत्ती दे अच्छा दे। बाद में टांग लेबै। चाय पत्ती दे दे ना। चाय पत्ती? हाँ, हाँ। कोन लूज वाला लेबी कि खुला वाला ना? हाँ, उ पैकेट वाला ना करका डब्बा करका वाला? करका वाला दे दे ना। ई वाला? हाँ हाँ। कई पैकेट दियो? हाँ। कई पैकेट? ला ना, ओना ही तू तऽ गिनऽ लागै छै। ना तऽ गिन के नहीं देबै, फिर एकटा नुका के ओतऽ छील के रख देबी तब। गिन ले, ओना एक, गिन दो, ले, ला। 3, 4, 5, 6, 7, 8, 9 गो हो। चाय पत्ती, चाय पत्ती तऽ काल्हि हमर भाय लेने रहे। नहीं, नहीं लेबै, ई छोड़ि दै छी। ए छोरी, रे। तू लेबी कथी से बात कहता? नहीं लेके के मन छै तऽ बार बार ए नमा दो, ओ नमा दो, लेबे नहीं कुछो, खाली दिमाग खाइ छै तू आके। तऽ चाय पत्ती घर में छै तऽ उ लऽ घर में कऽ छै की तऽ चाय पत्ती तऽ घर में जाके लो ना, तऽ कथी लायल छियै तऽ? याद पड़लै, साबुन दऽ दे, साबुन। साबुन? हाँ, ई। कौन वाला साबुन? ई रे। ई वाला? ई रे, लाइफ बुआई। लाइफ बॉय? हाँ। लाइफ बॉय से निमन साबुन आलो आयल छियै। डिटॉल छौ? ना, लाइफ बॉय लियो ना। अच्छा। लाइफ बॉय साबुन। ला। 15 टका दाम छै ओकर। हाँ? हाँ। रे बड़ महग छौ, ई नहि लेबू तब। दै तऽ नहि लेबू तब की लेबी तऽ कहू से बाजू फटाक से। सुन ना। हाँ। रे हमर गाल फाटे छौ, भेसलिन दऽ दे ना। भेसलिन? हाँ। ए भेसलिन नहि छौ, खत्म भए गेल छै। हे दऽ दे ना, बैग तऽ छौ। नहि छौ, खत्म। दे बिकल छै। बिकल छौ, बिकल दे छै। ना। बिकल छै ओ। दऽ दे ना। छै, कहै छौ ना बिकल छै ओ, दोसर दे आदमी के ना। छै। नहि, ओ नहि हेतौ। दोसर कुछ लेबी तऽ ले, गोबर लगा ले ना घर में जाके, गोबर नहि भेटै। रे बुड़बक लाल, ई कै रुपया में दै छी? हाँ? ई। 2 टका पीस हो। कथी छियौ? हाँ? कथी छियै? ई पैखाना बंद होए वाला दवा है, खेबी? आँय? चॉकलेट छै, नहि सुझै छौ, आँख नहि छौ, अंधा छै। चॉकलेट छै, दवा। किराना दुकान में की मिलै छै? दवाई मिलै छै। रे हे। देख, सबटा गिरा देले। रे, ई बड़ नीक छै, लै तऽ। ई 2 टका पीस हो। लाई ना। आर एगो डब्बा रखली नीचे, ओ डब्बा ला, चोरी करे के ताल में छी। नहीं रे, देखै ला, छियौ। नहीं, नहीं, ला। ले, रख, ढुको ना, तेन टाटी वाला कर छी केना हरदम मरला है। फिर फटाफट मत बोलियो कुछो, बड निमन सामान हो, देखो। आ कथी लियो? रे छोरा, इने लो, पेट झरा लागत हमर, धर। तो जे छै ने छोली, अभी एक भुक्का मारबो तऽ मुंह कान सब फटा जेबो। अभी तू सामान ले लायल तोरा छी? छोड़ देबो, तोरा अखनी के फाट में दांत सब सामान नहीं लेबी तोड़ तऽ खाली देबो। ई देखा दो, ऊ देखा दो, ई दा कते, ऊ दा कते। जेना लेबी लागै की छै से कि कहू ना। फ्रीए में दै छै। हाँ। पाइ दऽ के लेबो, पाइ हाँ, दऽ तऽ पाइ देबै तऽ तऽ ले ना, की लेबी? पाइ दे पहिले। 10 रुपया के सामान लै ला एलियै। ए, 10 रुपया के सामान ले ले, तखन जे दुकान देखै छौ, 10 टका में की पूरा दुकान किनबी? तू लेबी कि नहि लेबी? दिमाग चाटै छी तू खाली। रे 10 रुपया हमर माय देलकै तऽ हम 5 रुपया घुमा के लेबो, 5 रुपया के सौदा लेबो। ए, तऽ 5 टका में पूरा दुकान किने आयल छी ना कि? तखन से ई देखाबो, ऊ देखाबो, ई कते, ऊ कते, पूरा पत्ता दे, पूरा डब्बा दे। ए रे छोरा, पसंद पड़तो तब ने लेबो रे। पसंद यहाँ कि बियाह करे लायल छी जे दूल्हा पसंद करे छी? रे बुड़बक लाल, कथी लए गोसाइ छी? एगो टॉफी खाइयो। 2 टका दाम है ओकर। हाँ, दऽ देबो। आल की लेबी? सुन ना। हाँ। कहलियौ की से साला ओ बिस्कुट केकर के मुंह का देखे ले रुपैआ ई सब छौ? कस्टमर आके खाली हमर ले। दिमाग चाहते हैं, दुकान बंद कर लेके टाइम। जल्दी कर ना, हमरा खाय ले बनबै के लेट होइया। तू जल्दी ले ला, हमरा दुकान बंद करबे के छै, दुकान बढ़ेबे हम फटाफट लेते छै। खाना बैसल छै, हम खाना लगल छै ओतऽ, हम कनिया आवाज दै छै खाना खाय ला। सुन ना, अच्छा दऽ दही। कहलियौ की हमर माय हल्ला करै छौ ने। हाँ। दऽ दे, पुड़िया लै लए एलियै रे। पुड़िया? हाँ। कोन पुड़िया लेबी? राजनिवास। कै गो? एके गो। राजनिवास एक गो? हाँ। अले। रे। हाँ। ककरो कहिए न हाँ जे शनिचरी पुड़िया खाइ छै, नमर माय मार मार के देतै, हमरा हालत खराब छै, बुझली? हाँ। जाइ छियौ। आ पाइ? आ दलियो अखनी से। तू पाइ देबी? कखनी पाइ देली हमरा? छोड़ा कह दलियो हन, ठोठी पकड़ के धो के अखनी बाहर निकाल के बाजार देबो, बेसी एना ओना करबी तो। हमरा पाइ कखनी देली तू? अखनी दलियो तू। कते पाइ देली तू? 5 गो रुपया। हमरा पाइ कखनी देली तू गे? दलियो नहीं तो आब 10 गो रुपया दलियो तो 5 गो रुपया अगर काट लली हम दै छियो। गए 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 छोनी गए, पाइ कहाँ देली तू गे? गए गए, बिना पाइ दे के भाग गेले, जूता मुदा के कहै छी पाइ देले तोरा, पाइ देले साले तोरा लस दोकान वाला। तू आज दुकान में तोरा एते बांध के हम लगबो, तोरा एते माल मारबो ना, 2 दिन में तू पैसा वसूल भेजेते हमरा। तो ठोल में मारबो जे ठोल से खाइ छी। लेके भाग गेलै, कथी ले ले लादी मार लेके भागली तू आ पाइ नहि देली हमरा। एक तऽ चॉकलेट फ्री में खा गेली आ उल्टे कहै छै बोले 5 टका दे गेल। हमर बाबूजी देखते तऽ हमरा कते मारते जे दुकान में बैठ के ई छोरा दुकान लुटा देलकै। ई छौली सब आबै छै तऽ खाली हमरा लूट लूट के चलि जाइ छै, कुछो सामान के पाइए नहि दै छै। हम बाबूजी के कहि देबै, रुक तू अभी, हम जाइ छौ अभी।